बच्चा मर जाइए नहीं मरते हमर लक्ष्मणिया पुत हमरा आँख के सामने अहाँ के बच्चा हेतै नहीं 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 जा नहीं जा हमर बच्चा मर गेल आब हम ससुराल में नहीं रहब हमर नैहरा में बच्चा हेतै नीक सुख हम सब सेवा करब अहाँ नहीं जाओ नैहरा नहीं जाओ ला ला ना रे के ना करे अंगनामा होरी ला जना माला से किना का यांगना रोशनी रोशनी रे लाला ना रे राजा रे यांगनामा लाला ना जना माला से रोशन दियो ना हमरा झाड़ू लगबै छी देखियो देखियो कन्या अहाँ के ओना के कहलहुँ जे सब काम हमर करबै अहाँ तऽ हमर लक्ष्मणिया पुतहु छियै अहाँ केना झाड़ू लगेबै बाप रे लिहुर कागर लगेबै अगर कुछो जे छै से पेट में के बच्चा एने से एने घसै गेलै एने से एने घसै गेलै अगर हमरा लक्ष्मणिया पुतहु मानै छियै ना हां तऽ हमरा जाय दियो ना नैहरा जे अहाँ कहबै कन्या अहाँ खाय ला मांगू पिए ला मांगू घूमे ला मांगू पेन्हे ओढ़े ला मांगू जे कहबै सब हम देब लेकिन अहाँ नैहरा के नाम नहि लिअ नैहरा के नहि हमरा एहिठिना पीन ओढ़ि कऽ कोन फायदा एतऽ रहै छी तऽ 2 बेर बच्चा हमर मरि गेलै भेते हेते अखनी कहै छी हमरा नैहरा में जाय दियो कम से कम ओतऽ जाके देखबै तऽ बाल बच्चा हमर सही सलामत भऽ जेतै एहन बात नहि एतऽ चलि एबै हमरो शौक छै जे हमर पुतहु हमरा लगन रहै आ हमरा पुतहु के हमरा आँखि के सामने में बच्चा होय हम बढ़िया से देखबै खातिर तऽ हमर बाल बच्चा मरि जाइए एतऽ भए कऽ आइ नैहरा में जेबै तऽ नैहरा में कम से कम जगह बदला बदली हेतै तऽ बाल बच्चा हमर ठीक ठाक भऽ कऽ तब ओकर बाद एहिठिना कनिया भरम लागल यऽ भरम टोला मोहल्ला में जते के बाल बच्चा होइ छै पुतहु रहै बेटी रहै जकरा सबके बाल बच्चा होइ छै सबके ललमुनिया सबके बाल बच्चा करबै छै छोड़ू अहाँ करबाबै छियै हमर दीदी के ना बाल बच्चा ससुराल में मरि जाइ रहै तब जाकऽ जे बच्चा छै ने अभी गोदी में से जाकऽ ओतऽ my घर में गेलै तकर बाद ओहिठिना बाल बच्चा भेलै ठीक ठाक आ नहि तऽ ससुराल में बच्चा हुए हेते हेते मरि जाय कनिया अहाँके बहिन के नहि भेल लेकिन हमरा हमरो ना मरि जाइ छै देखियो एतऽ हमरा 4 गो ननैद रहै सबके बच्चा एतै भेलै हमरा जे छै से हमर साउस नहि जाय देलकै हमरा खानदाने से भेल हन साउस हमर नैहरा नहि जाय देलकै एतै बच्चा भेलै कहाँ मरि गेलै उ सबके बढ़िया छै जगह ठीक हेतै लेकिन ई की पता ई जगह हमरा खातिर ई खराब हेतै आँय एक बेर ओतऽ जाकऽ नैहरा में देखै छियै बाल बच्चा केना होइ छै कनिया उ सब नहि एतऽ बच्चा हेतै आ बढ़िया से धूमधाम से छठियार मनेबै आ ओहि के बाद जे छै से लगले जे छै से बस कनिया दिन के बाद हमेशा हमेशा अहिना नौटंकी करैत रहै छियै अहिना खुशी मनबैत रहै छियै खुशी बस पानि फेरा जाइ छै हमरा ई छै ज्यादा नहि एको सवा महीना हेतै बस मूड़न शुरू कऽ देबै आ पूरा जग बनेबै जते छै जग मूड़न करेबै सब शुरू करबै जब हमर बच्चे नहीं रहते दुनिया में तो कथी ला जग मूड़न करेबै देखियो घुरमल बाल रे हरिलवा के घुरमल बाल रे हरिलवा के बउआ के मम्मी महलो के रानी बउआ के मम्मी महलो के रानी पापा होबे न से बाज रे हरिलवा के आ चिंता नहीं करू एकदम हमर जे हेतै पोता एकदम घुरमल घुरमल ओकर केस हेतै आ ओकरा धूमधाम से जग मूड़न करबै हमेशा हमरा अथी दैत रहै छियै तसल्ली दैत रहै छियै दैत रहै छियै आ एक बेर खतम भऽ जाइ छै देखियौ माय टांग पकड़ि कऽ कहै छियै हमरा नैहरा जाय दियौ आ बच्चा हेतै ओकर बाद हम चलि आबै छी ना नीक नुकुत ओ सब ने बढ़िया से देखियौ जाइ छै डीलर लग मटिया तेल आनै ले आ जब जे अहाँके बच्चा हेतै ओहि दिन पूरा घर दुआर में सौंसे दीप दीप जलतै एकदम रोशनी रोशनी हेतै हम आबै छी तेल लगा घर में छियै मातम मनाय वएह मटिया तेल लगा हम आगि लगा लेब हमर बच्चा के कुछो हेतै तऽ हम अबरी बेर अहाँके कहानी सनकि गेलै जाब नहि जाइ छी माय के फोन करै लए कहै छी भाय के भेजै लए हम चलि जाब हम एहिठिन नहि बाप कर हगरी भैया डाही अगर तू गेलही नैहरा आधे रास्ता में जाकर बैगन के भरता नहीं तोरा खाइ देबो तै दुआरे घर में रह हम आबै छी आ तैयो न जाल दै छै बुढ़िया एना नौटंकी करैत रहै छै हम तऽ जेबै नैहरा अबरी बाल बच्चा के हम कुछो नहि आनि देबै जेबै घरे हम कते लेट भऽ गेलै अंगना में कोनो काम नहि सुनत की जाइ छै डीलर लगन जाइ छै तेल अहाँ लऽ एलियै के हम हाँ हमर काल्हि अनलखिन ई तेल हम जेबै डीलर की करियै फुर्सत नहि होइ छै ओहि दुआरे जाइ छियै आब कहलियै कि हमरा पुतोहु के बच्चा होनहारी छै अच्छा तऽ कखन अगर भऽ जेतै तऽ भऽ जेतै तऽ कहलियै जाहि दिन हेतै ताहि दिन पूरा जे छै से दीप उप जरेबै आ छठियारमे अहाँ अयबे करब अइबे करम पूरा परिवार के लऽ के। सुनो तऽ कहथिन तऽ हम किया नहि एबै, से खुशी के बात की ने। से पहिले कहत जे जेहन छठियार मनबिहैत सबके तेल सिन्दूर देथिन, मिठाई सेहो रखियथिन, बुझलखिन? मिठाइए नहि। आ की कैलियै हम जानै छियै, धिया पुता जतेक अइतै सब ला एगो का अंगा पेंट रखलियै हँ, आ जे औरत अइतै सब ला एगो का साड़ी। बाप रे बाप, सबके नीक। बड हमरा शौक यऽ जे कखन हमरा पुतोह के बच्चा हेतै आ बढ़िया से धूमधाम से छठियार मनेबै। छठियार मनेथिन? हाँ। आ एगो चीज सुनत न, कथी कहै छथिन छठियार मनेबै तऽ की कहै छै कनिया के एतै राखथिन। सुनियो सुनियो, ऐ तऽ एतऽ रखबै तब ने हमरा पुतोह के बच्चा हेतै। छठियार में जे अहाँके कहलहुँ नौता देलहुँ अखनी सँ, से नैहरा मे तऽ नैहरा अहाँ जेबै नौत पुरै लए? सुनौ तऽ नैहरा नहि जेबै नौत पुरै लए, बुझलखिन? हिनके लए कहै छियनि, हम अपना लए नहि कहै छियै, बुझलखिन न? सुनलियै? जल्दी बताउ, जे कहै छियै जल्दी बताउ। जे अंगना मे हल्ला होइ छै, बुझलखिन? तऽ पहिले नहि कहलियै, नहि तऽ बहुत खुशी मे छै ताहि दुआरे नहि बोललियै न। जे कि कनिया कहै छनि जे हम नैहरा जायब, आ ई कहै छथिन जे की कहै छै हम नैहरा जाइए नहि देबै। दूध जगके जे भऽ जेतै, दूटा बच्चा तऽ देखलखिन जे ओनाहिते भऽ गेलै होइया, से कहत पहिले। तऽ ताहि दुआरे एमरीदा जे नैहर जेतै तऽ जगहो तऽ फेर भऽ जेतै, से पहिले कहत। बाप रो बाप, आशीर्वाद देबै, माता पिता भेलियै आशीर्वाद देबै हमरा पुतोह के जे नीके नीके बच्चा होय। अहाँ कहै छियै दूगो खत्म भऽ गेलै, इहो खत्म भऽ जाय। हम ई नहि कहै छियै खत्म भऽ जेतै, बुझलखिन? हिनका अपन सोच गलत छनि, हमर सोच नहि गलत। हम ई कहि रहल छियै अगर गारि देब फेर भऽ जेतै, कहब हमरा मुँह सँ खराब गारि निकलि जायत। अगर निकलि जायत तऽ कहबै ललमुनिया नगटिनिया छी। गारि देती हमरा तऽ अपना ले हम नीक बात कहै छियनि, बुझलखिन? जगह जे फेर भऽ जेतै तऽ नीक हेतै कि नीके नीके हिनके पोता या पोती हेतै। हमरा पुतोह के से नहि नैहरा जाय के, अहाँ अपना पुतोह के अपना लगन बच्चा हुएलियै, हमर पुतोह जेतै नैहरा तऽ हमरा के दूटा खत्म नहि ने भऽ गेलै? कुटनी तऽ अपना छेबे ने करै, कुटनी शरम तऽ हिनका ने हो जाइ, हमरा कथी के ला शरम बुकनी जे छै से लंगिया मिरचाइ छी, लंगिया मिरचाइ तऽ अहाँ छी। बाप रे बाप, ई बुढ़िया नहि सुनतै। ओना तऽ मायके फोन करि देलियै, कहलियै जे भेज दै लए, चाहे बाबूजीके चाहे भैयाके भेज दै लए, आबि कऽ लऽ कऽ जेतै, नहि लऽ कऽ जेतै। देखियौ देखियौ कनिया, एहन जान मे अपने अहाँ झाड़ू लगाबै छियै से कहू तऽ पहिले। नहि देखियौ नीके नीके बाल बच्चा भऽ जाइ ने, ताहिसँ हम बहारै छियै, बुझलियै? काम काज करै छै तऽ कहै छै बाल बच्चा नीकसँ होइ छै। अहाँके तऽ पता यऽ हमर दूटा बाल बच्चा भेलै, अब मरि गेलै। हँ से तऽ हमरा पता अछि। तऽ वएह बात देखियौ ने की कहै छै, अहाँके सास हमरा भेंट भेल छलथि, बुझलियै? की कहै हमर सास? की कहै छलखिन जे एहिठिन बच्चा हेतै, भोज भात करबै, दुनिया जहान करबै, तऽ बड़ खुशी भेलखिन। आ जब की कहै छै हम ई कहि देलियै अहाँके जे देखथो ने एना एना दूटा बच्चा तऽ भऽ गेलनि, से एहिसँ नीक सुनलियै एना हल्ला गुल्ला होइ छनि अङ्गनामे, से नैहरा जा देथुन। जाइ छलियै गलीमे तऽ सुनने छलियै ने। हम हमर साउसके नहि समझलियै जे कमसँ कम do मे खराबी होइ छै, बदला बदली भऽ जेतै तऽ नीक नुकुत बाल बच्चा भऽ जेतै, हम चलि एबै। कहलियै शौक छै, बुझलियै? हमर बुढ़िया नहि बुझैया। सुनू ने, लेकिन ई बुढ़िया बुझै वाला लोक नहि छै। हमरो संगे झगड़ा अहाँ जोड़ै छी। देखियौ कनिया नीक बात कहलियै तऽ जोड़ै छी, अहाँ किएक ने भेज देलियै? हम किया, हमरा के भगवान करे एहन दिन ककरो नहि दै, से वंश बढ़तै तखने ने आगाँ वंश बढ़तै, से पहिले कहू। आ जहन वंशे ने आइ दूटा भेल देहमे एते सिझा जाइत भेल, एकटा बच्चा होइमे पूरा देह ब्लड चूसि जाइ है लोकके, से पहिले कहू। ई बात सही कहै छियै। देखियौ दूटा टाइम पूरे पूरे पर मरि गेलै, ओएह ने एकटा 6 महीना भेलै तऽ मरि गेलै, आ ओकरो टाइम पूरल छै। देखियौ आ बुढ़िया के कहै छियै तऽ बुढ़िया मानबे नहि करै छै। बुढ़िया सुनू ने, अपना माँ के फोन करियौ, माँ के फोन करलियै, कहियौ जे हमरा लऽ जाउ ओतऽसँ। दाइ गे ओतऽ जे कुछ होइ छै होइ छै, अगर एतऽ लाबि लेबो आथो बाल बच्चा के कुछो भऽ जेतौ तऽ अब जस के घर भए जेतै, डर तऽ हुनको सबके होइ। ई सलाह मन से बुढ़िया जाइल देतै तब ने। कहै छै नहि अहाँके हम तऽ कुछो नहि करै लए देबै, अहाँके बढ़िआँसँ रहू। अखनिएसँ खुशीसँ पागल भेल छै, ओकरा कते हम समझेबै? खुशीसँ पागल भेल छै ई तऽ नीक बात छै, से पहिले कहू। लेकिन अहीं कहू जे ई जे एना आ फेर जे कहू एहन दिन तऽ भगवान ककरो नहि करथुन, लेकिन अपना नीक लए तऽ सब हरान होइ छै कि नहि, से पहिले कहू। ई घटना डर छै, अरे ओ कहतथिन कहाँ से जे कनिया से गाड़ी मंगा देतथिन जे जाउ कनिया नैहरा से, हॉस्पिटल अपनो जैतथिन ओतऽसँ। जगह बदला बदली होइ छै ने। हमर दीदी के एना मरि जाय ने तऽ हमर दीदी की करलकै अपन साउसके जे हम नैहरा जाइ छियै, जगह बदला बदली भऽ जेतै, तऽ हमर दीदियो के नैहरे मे बाल बच्चा भेलै, ओतै भेलै, हँ नीक नुकुत भेलै। आ ससुरारि मे होइ रहै तऽ मरि जाइ रहै सैटा बाल बच्चा। सुन ने बुढ़िया के कनी बढ़िया से समझा बुझा देबै आ कहबै जे हमरा सबके नहि समझत, बुझलियै? हँ देखियौ चलि आयल चंडाल, देखियौ फेर देखियौ एकर बाते केहन निकलै छै। आइए वाली अहाँ तऽ कम कम से कम केने सोच समझ के बात बढ़बै अहाँ के हम दियादनी लागब एना अहाँ जे छै से हरदम चंडाली हमरा कहै छी। दियादनी सुनो त दियादनी लगथिन त बुझलियै हिनका नीक लए कहि रहल छियै त से बात ही नहि मार हिनकर वंश बढ़तन आगा हम से कहि रहल छियै। समझाबै कुछो नहि कहल कथी के वंश बढ़तै कथी के हमरा गारि पढ़ल ई अहाँ सोचै छियै जे हमरा एकर पुतोह नहिरा जाय आ ओतऽ नारी नोकसानी भऽ जाय। हमरा अपना आँखि के सामने में रहबै हमरा पुतोह के बच्चा हेतै धूमधाम से छठियार मनेबै। जे दूटा हाथ सब हाथ भऽ गेलै से नीक लागलै से पहिले कहू। अहाँ खा गेलियै हन अहाँ पूरा अपने किया ने खा गेलखिन अपने छछनी छै अहाँ के गेलु हन टुआब लै अंगना में जे हमरा लग नहि हरदम जाइ छी टुआब लेबै ला फुसुर फुसुर कर लागै छै दियादनी कुछो नहि कहू हाथ जोड़ के हमर बाल बच्चा के नीक से हेल दियौ ओकर बाद झगड़ा करबै। ई झगड़ा झाटी हर खट खट में हमर बच्चा पिया जाय। हाथ नहि उठलियो हन मौगी तू खाना खाइ छै से थारी तक हम धोइ छै एतऽ तक नहाय छै से हम जाके साड़ी खींचै छै के साउस में पुतोह के ते सेवा करता से हम बदनाम छी। कहाँ अहाँके हम बदनाम करै छी? बदनाम नहि कऽ रहल अहाँके अहाँ अपने से बदनाम होइ छी। अगर ती नैहर जा देबै तऽ की भऽ जायत अहूँ हॉस्पिटल जायब ओतऽ से। अहाँ चुपचाप चुपचाप हाथ जोड़ के कहै छी हमरा मुँह से खराब गारि नहि सुन। अहाँ चुप हम तऽ जेबे करब हमर बात मानै लए नहि एली हन बुझलियै ने लेकिन ओएह तोरा तऽ बात करू जानू कुछ करू अपने कनी समझा दियौ की पहिले कह तोरा तऽ कहियो गारि बात नहि दै छलियौ कहियो जे लक्ष्मीनिया हमर पुतोह छै तब तू किया जे छै सब सब मौगी के बोला बोला खिस्सा करै छी। लक्ष्मणिया पुतोह कहि के कोन फायदा जब बाले बच्चा नहि टिकै छै। गाँव घर में सेटा उल्हना ताना मारने रहै छै जे बच्चा होइ छै टिकै नहि छै बच्चा उल्हना ताना मारैत रहै छै। सुन माये अब दुनिया कहला ने आइ हमर जे छै से दियोर कम्पोटर आ ससुर जे छै से बुझी कि ओहि गेटे पर रहै छै हॉस्पिटल के गेटे पर रहै छै आ कहलकै जखनी ललमुनिया अगर अहाँके पुतोह के दर्द उठल कुछो तुरंत हमरा फोन करबै तुरंत हम हॉस्पिटल लऽ के आबि। सुनू ने ओ सब बात ठीक छै अहाँ हमरा बहुते मानै छियै माइयो से बढ़ि कऽ मानै छियै लेकिन ई बच्चा ही नहि रहतै जीबे नहि करतै दुनिया केने जीतै हम केना कते अथी करियै। देखी त कते सुंदर चलै फिरै छै घर घर सब मौगी सब जनमल बा डहाइ सबके नजर गुजर लागि जाइ छै। ए my न अबरी नैहरा जाय दियौ ने बच्चा भऽ जेतै अहाँ लाबि लेब उठा कऽ। ए my अहाँ हमर माय छियै ने हमरा जाय दियौ ने टांग पकड़ि कऽ कहै छी नहि मानबै नहि अबरी बेर जाय दियौ। अगर ओतऽ कुछो घटना घटि गेलै भगवान न करे तऽ तब हम कहियो अहाँके बात नहि काटबै अगर नहि घटतै तब तऽ ठीक छै। सुनू कनिया कान खोलि कऽ अगर ओतऽ गेलियै अगर जे कुछो भऽ गेलै तऽ हम फेर आनब नहि हम बेटा के दोसर बियाह कऽ लेब से कान खोलि कऽ सुन लियौ। एहन वाला बड़ा विपत नहि दियौ माय एहन नहि कहियो कि जाउ नीके सुखे भए जाय बाल बच्चा अपन जहिना जाइ छी तहिना घुमि कऽ अइयै। जाओ जाओ तैयारी होगा आ बाप के फोन करियो जे आयत आ लऽ कऽ तब चलि जायब। जाओ जाओ खुशी से कहै छी। हाँ हम खुशिये से कहै छी। ठीके छै अब जे हेतै से तऽ हेबे करतै। आब एते जिद भऽ गेलियै हन तऽ हमर शौख रहे शौख मे पानि हमरा पुतोह के बच्चा हेत आँखि के सामने में आ तुरंत छल देन जन्म आ फट जना अचरा लऽ कऽ हम तुरंत बच्चा के हम पोता के कोरा। भगवान नहि लिखना छै अहाँके आँखि के सोझा मे की करबै भेलै दू बेर छीन लेलकै भगवान पूरे पूरे बच्चा रहे छीन लेलकै तऽ की करबै। जल्दी जा जल्दी तैयारी करू जाओ।